जे 12टा नाम छै, ओहि नाम पर हालांकि अलग अलग मीडिया तमाम तरहक चीज देखा रहल छै, किछु नाम एम्हर किछु नाम उम्हर, लेकिन मिथिला मिरर के जे पुख्ता भारतीय जनता पार्टी के सूत्र से जे चीज जे नाम पता छै, ताहिमे अगर हम बात करी तऽ मंगल पांडे, नितिन नवीन, नीरज बबलू, नीतीश मिश्र और ओहिके संगे संगे जनक राम, केदार गुप्ता, दिलीप जायसवाल, हरि सहनी, कृष्ण नंदन पासवान। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेनाकि अपने सब जनैत छियै कि एखन के किछु कालक बाद नीतीश कुमार के कैबिनेट के विस्तार होयवला छै और 47 दिन के बाद नीतीश कुमार अपन मंत्रिमंडल के विस्तार कऽ रहल छथि। लोकसभा चुनाव से पूर्व ई विस्तार बहुत मायने में जे छै से बहुत चीज के दर्शाबैत छै, कारण एहि दुआरे एखन जे विस्तार हेतै ओ जातीय समीकरण, जातीय समरसता, एहि तमाम तरहक चीजके ध्यानमे राखि कऽ, कारण एहि दुआरे जे एन डी ए के नारा छै या कही जे भारतीय जनता पार्टी देश स्तर पर 370 पार और एन डी ए 400 पार, और ओहिमे बिहार एकटा बहुत बड़का लक्ष्य छै, कारण एहि दुआरे जे 40 मे सँ 39टा सीट पछिला बेर भारतीय जनता पार्टी और एन डी ए के बिहारसँ भेटल रहै, जाहिमे भारतीय जनता पार्टीके 17टा, जे डी यू के 16 और ओहिके संग संग जे छै से लोक जनशक्ति पार्टी, जे तत्कालीन लोक जनशक्ति पार्टी रहै, तकरा 6टा, तऽ अर्थात 40टा मे सँ 39टा सीट पार्टीके भेटल गेलै। तऽ कुल मिलाकऽ एखुनका जे कैबिनेटके विस्तार छै ओ विस्तार निश्चित तौर पर ओहि तमाम तरहक समीकरण, ओहि तमाम तरहक विचारधारा, ओ तमाम तरहक चीजके ध्यानमे राखि कऽ ई विस्तार कयल जा रहल छै। हालाँकि ई पहिले जे छै से 15 तारीखके विस्तार हेबाक छलै, फेर एहन भेलै जे 14के साँझमे विस्तार हेतै, तकरा बाद फेर डेटके एक दिन आगाँ बढ़ायल गेलै और आइ जखन तमाम तरहक चीज फाइनल भऽ गेलै ताहिके बाद फेर एहन तरहक कयास लगलै जे दिनमे करीब 1-1.5 बजे फेर ओ लिस्ट दिल्ली भेज देल गेलै। तऽ बहुत गोटेके नाम जिनकर छलनि हेँ तिनको सभक मोनमे एहन तरहक संशय भऽ गेलनि जे आखिर ई नाम जे पास भऽ कऽ गेलै, एहिठामसँ मोहर लागि कऽ गेलै, ओ दिल्लीसँ प्रधानमंत्री ओहिपर कोनो कलम चलेथिन, ओहिपर कोनो स्याही पुनः लगतै, दोसर नाम जुटतै। तऽ ई तमाम तरहक चीजसँ पूर्व जे छै से अपनेके कहि दी जे एहि आजुक जे विस्तार छै, एहि विस्तारमे भारतीय जनता पार्टीके तरफसँ 12टा और जे डी यू के तरफसँ 9टा, तऽ कुल मिलाकऽ 21टा मंत्री जे छै से आइ नीतीश कुमार मंत्रिपरिषदमे शपथ ग्रहण, नया शपथ ग्रहण हेतै। एहिसँ पूर्व जे छै से 9 गोटा नीतीश कुमार सहित 9 गोटाके शपथ ग्रहण जे छै से पहिले भऽ चुकल छै। तऽ कुल मिलाकऽ जे लिस्ट अगर जे डी यू के बात करी तऽ जे डी यू लगभग लगभग वएह नाम जे एहिसँ पहिले सरकारमे जे मंत्री छलथि हेँ, लेकिन ओहिमे चूँकि पूर्व जल संसाधन और सूचना जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा के आब राज्यसभा सांसद बनला के बाद ओ सीट जे डी यू कोटासँ खाली छै, तऽ ओहि जगह पर महेश्वर हजारी जे विधानसभाके उपाध्यक्ष छलथि हेँ ओ ओहिठामसँ वापिस आबि गेलथि हेँ और ओ संजय कुमार झा के जे पद छनि, ओ जे मंत्री पद छनि ओ आब महेश्वर हजारी के देल जा रहल छनि। तऽ ई कुल मिलाकऽ हम अहाँके जे डी यू के बात कहि रहल छी, लेकिन भारतीय जनता पार्टीके कोटासँ जे 12टा नाम छै ओहि नाम पर हालांकि अलग अलग मीडिया तमाम तरहक चीज देखा रहल छै, किछु नाम एम्हर किछु नाम उम्हर, लेकिन मिथिला मिरर के जे पुख्ता भारतीय जनता पार्टीके सूत्रसँ जे चीज जे नाम पता छै ताहिमे अगर हम बात करी तऽ मंगल पांडे, नितिन नवीन, नीरज बबलू, नीतीश मिश्र और ओहिके संगे संगे जनक राम, केदार गुप्ता, दिलीप जायसवाल, हरि सहनी, कृष्ण नंदन पासवान, सुरेंद्र मेहता और संतोष कुमार, ई 12टा नाम जे भारतीय जनता पार्टीसँ आइ शपथ लेता। ठीक लगभग 1-1.5 घंटा के बाद राजभवन में ई कार्यक्रम हेतै और तमाम तरहक मीडिया में अलग अलग नाम छै, लेकिन हमरा सबके सूत्रसँ जे नाम पता चलल है ओ इएह नाम छै, जे नामके पुनः एक बेर हम दोहरेबाक कोशिश करैत छी, जाहिमे मंगल पांडे, ताहिके बाद नीरज बबलू जे छातापुर सुपौलसँ विधायक छथि, ओहिके बाद नीतीश मिश्र झंझारपुरसँ ई विधायक, ताहिके बाद नितिन नवीन, जनक राम, केदार गुप्ता, दिलीप जायसवाल, हरि सहनी जे विधान परिषदमे नेता प्रतिपक्ष छलाह है जखन महागठबंधनके ओहिठाम सरकार रहै, ओहिके बाद कृष्ण नंदन पासवान, ई एकटा नया चेहरा भारतीय जनता पार्टीमे सँ, एहिसँ पूर्व एन डी ए सरकारमे रामप्रीत पासवानके, डॉक्टर रामप्रीत पासवानके ई जगह भेटल छलनि, लेकिन एहि बेर कृष्ण नंदन पासवानके आगाँ कयल गेलनि हेँ। ओहिके संगे संगे सुरेंद्र मेहता और संतोष सिंह। तऽ ई कुल मिलाकऽ अपडेट अइ और तमाम तरहक अपडेटके लेल अपने सब बनल रहू। जँ मिथिला मिररके यूट्यूब चैनलके अपने सब सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ एकरा सब्सक्राइब कऽ ली और जँ वीडियो फेसबुक या फेर इंस्टाग्राम एक्स कतहु देखैत होइ तऽ एकरा फॉलो केनाइ और एकरा शेयर केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।